जय मिथिला। हम गुंजन ठाकुर अपने समस्त मिथिलावासीके नमस्कार करै छी आओर अपना चैनल परमे स्वागत करै छी। अहाँ सब अगर वीडियो यूट्यूब पर देखै छी तऽ चैनलके सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी। फेसबुक पर देखै छी तऽ पेजके फॉलो करी, लाइक करी, कमेंट करी, शेयर करी। आजुक जे चर्चा अछि हमर से बिजली विभाग पर ने हम चर्चा करब। अहाँ सबके पता अछि, बहुत गोटेके पता हेतनि, कि तऽ हम जहन गाममे छलहुँ तऽ गाँवमे रहै छलियै तऽ बिहारके बिजली विभाग परमे हमेशा ओकर जे किरदानी छै, बिजली विभागके जे समस्या छै, ओहिपर ने हमेशा आवाज खड़ा करै छलियै। जहन कि अहाँ सबके पता अछि, किछु लोकके पता हेतनि जे अपना गाममे भी लाइन खराब भेल अछि। हमरा गामके जे ट्रांसफार्मर उड़ि गेल रहै तऽ 3 दिनमे हम तीन गो ट्रांसफार्मर अकेला छियै जे हम चेंज करऽवला छियै। 3 दिनमे तीन गो ट्रांसफार्मर चेंज करबेने रहियै, जहन कि हमरा अपना बेनीपट्टीके जे ई जे ई साहब कहने रहथि हमरा जे ई चेंज होइमे लागत एक हफ्ता। हम कहलियै, एक हफ्तामे तऽ लोक मरि जेतै गर्मीसँ। तुरन्त फोन घुमेने रहियै एस डी ओ साहेबके। एस डी ओ साहेबके कहलियै, ओ कहलखिन सेहो नहि हैत। हम ओतऽसँ लऽ कऽ हम डायरेक्ट एम्हर ओम्हर कोनो ध्यान देबे नहि केलियै। डायरेक्ट फोन केलियै पटना मंत्रालयसँ, डायरेक्ट कम्प्लेन दर्ज करवा कऽ भोरमे हम फोन केलियै, साँझमे हमरा गाममे ट्रांसफार्मर आबि गेल लगलै। लेकिन ओ नहि काज कऽ पेलै। ओ रातिमे लगलै, भोरमे जे चार्जिंग कऽ के जहन चालू कयल गेलै तऽ ओ चालू नहि भऽ पेलै, ओ फेर जरि गेलै। तऽ ओ फेरसँ नया मङ्गायल गेल। हम फेर फोन घुमेलहुँ, फेर नया ट्रांसफार्मर आयल, तहन ओ बिजली चालू भेल। तऽ हम 2 दिनमे, 3 दिनमे तीन गो ट्रांसफार्मर अपना गाममे चेंज करबेने छियै। तऽ गाममे हम एहि प्रकारे काज करै छलियै बिजली विभाग परमे। लेकिन आइ हम एखन जे हरियाणामे रहै छी, हमरा बुझाइत छल जे बिहारेमे ई स्थिति बिहार छै बिजली विभागके, लेकिन आइ हमरा समझमे आबि रहल अछि जे ई विभाग, बिजली विभाग कतहु सही नहि छै। जेकि एखन हम हरियाणामे छी, भोरसँ हम इन्तजार कऽ रहल छी, लाइन आब अतै तब अतै, आब अतै तब अतै। कनिको कोनो प्रॉब्लम नहि छै, कोनो मौसम खराब नहि छै, लेकिन भोरमे जे लाइन कटलै 9 बजेमे, एखन साँझक 5 बजेवला छै, एखन तक लाइट नहि एलैए। रवि छै, पूरा काज पड़ल रहि गेल, कोनो काज नहि भऽ पायल। ई बिजली विभाग एहि प्रकारे छै। हरियाणामे सेहो डबल इंजनके सरकार चलैत अछि। एहि डबल इंजनके सरकारमे बिहार नहि होइ, बिहारोमे डबल इंजनके सरकार छै। बिहारमे तऽ आब कहलकैए कि जे 125 यूनिट फ्री भऽ गेलैए, जहन कि ओ फ्री भेलासँ कोनो फायदा नहि छै पब्लिकके। हरियाणामे सेहो डबल इंजनके सरकार छै, ओतऽ इएह हाल देखै छी बिजली विभागके। अपने लोकनि बताबू, ई सरकार करै की छै? सरकार खाली बैसिकऽ खाली अपन जेब भरै छै। पब्लिक परेशानीमे छै से केओ सुनऽ लए तैयार नहि छै। अपने लोकनि वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करी जे ओहि मंत्रालय तक ई आवाज जाय। ओहि बिहार नहि होइ, हरियाणामे होइ, चाहे कतहु भी होइ, जतऽ कतहु परेशानी होइ छै, अपने लोकनि आवाज खड़ा करियौ। अहाँ सबके जतऽ रहै छी ओतऽ जाकऽ दिक्कत परेशानी होइत अछि, आवाज बुलन्द करी, तखन ई सरकार सुनतै। सरकार जागल नहि छै, सुतल छै। ओकरा सबके पता नहि कथी भऽ गेल छै, जनताके समस्याके समझे नहि अबै छै। अपने लोकनि वीडियोके शेयर करी, लाइक करी, कमेंट करी।